अखन हमसभ बाबा बात करबै सामरिके जे सांस्कृतिक कार्यक्रम सबके इतिहास रहलैए पछिला 37 सालसँ तऽ पूजे भऽ रहल अइ तऽ कमसँ कम ओहि समयसँ तऽ शुरू भइए गेल हेतै। तऽ ओहिके बारेमे जतेक बढ़िआँ सांस्कृतिक कार्यक्रम सब भेलैए ताहिके बारेमे बतबियौ कनि। नवतुरिया सबके किछु नहि बुझल छै ओ बात सब, तऽ ओ सब कनि बुझतै ताहि लेल बतबियौ। सांस्कृतिक कार्यक्रममे तऽ पहिने जे छलैए से ड्रामाके प्रोग्राम होइ छलैए। कोनो ऑर्केस्ट्रा नहि छलैए, कोनो नाच नहि होइ छलैए, किछु नहि होइ छलैए। ड्रामा जे छै से हमसभ जे छै से हम छलहुँ हेँ, पप्पू छलाह आओर कलाकार सब जतेक छथि, मालिक छथि, तमाम छलहुँ हेँ। तऽ हमरा सबके बैचमे साथमे जे छै से बच्चा सबके जे छै से लै छलहुँ हेँ। ओहि बच्चा सबके लऽ कऽ जे छै से अहाँके जे छै से ओहि चीजके जे छै से रिहर्सल करबै छलहुँ हेँ। पहिने नाटकके जे छै से अगर 3 गो नाटक खेलाके अइ तऽ 10 गो 20 गो नाटकके किताब रखै छलहुँ हेँ। ओहि किताबमे सँ चूज करै छलहुँ हेँ, ओहि किताबके अध्ययन करै छलहुँ हेँ जे केना जे छै से कोन नाटक बढ़िआँ अइ, कोन सामाजिक अइ, कोन ठीक तरीकाके अइ नाटक। ओहि नाटकमे चूज करै छलहुँ हेँ। नाटक चूज करा कऽ कमसँ कम 3 टा नाटक हमसभ जे छै से सेलेक्ट खेलै छलहुँ। नाटकके जगह जे छै से हमर सबके वएह कुंवर पाठकके दरवाजा छलए, जे लोकके समावेशमे जाहि समयमे कि काली पूजाके जे 51 रुपैआ चन्दा दै छलाह से बहुत चन्दा होइ छलए तखन। ओहि वक्तमे जे छै से जहन ड्रामा होइ छलए तऽ ड्रामाके लेल जे छै से जगह नहि रहै छलए। लोक गाछपर चढ़ै छलए, लोक अच्छा, गाछ पर चढ़ि कऽ लोक ड्रामा देखै छलै। बड़के गाछ पर, आमके गाछ पर, ई सब गाछ पर जगह नीचा नहि रहै छै। लेडीज आ जेंट्स आ बच्चा आ जवान कथी सब जे छै से एकदम अथी रहै छलै। आ तकरा बाद जहन ड्रामा होइ छलै तऽ ओहि ड्रामाके जे छै से ततेक असर होइ छलै जे माय है, बहिन है, बेटी है, भतीजी है, सब वर्गके देखऽके लेल जे छै से हमसब चूज करै छलहुँ हेँ, जाहिमे कनिको अश्लीलता नहि, कनिको कोनो चीजके जे छै से व्यवस्था एहिमे कोनो आदमीके नहि होबक चाही, उत्पन्न होबक चाही। सबके नीक लगै, सबके बढ़िआँ लगै, से जे छै से अथी करै छलहुँ हेँ। तऽ ओ नाटकके जे अथी होइ छलै, हमरा डायरेक्शनमे होइ छलै। हमेशा हमही डायरेक्टर रहै छलहुँ हेँ, पार्टो लै छलहुँ, डायरेक्शनो करै छलहुँ। डायरेक्शन करै छलहुँ हेँ तऽ एहन नाटक होइ छलै जे पूरा लोक जे छै से उठक। नाटक खतम भऽ गेल, नाटक खतम भऽ गेल, लेकिन जनता नहि उठल। उठल। अच्छा। तऽ तहन एगो दूगो जे छै से अपन प्रस्तुति कॉमिक दै छलियै, कॉमिक दै छलियै जे बीच लोकके बीचमे हँसैत हँसैत जे छै से जान निकलि गेल। ओहि गामक कंटेक्स्टमे कॉमिक रहैत हेतै एकदम। हँ हँसैत हँसैत जे छै से लोक एकदम छूटऽ लागल। तकरा बाद लोक उठऽ के न, तहन माइक पकड़लहुँ, स्टेज पर रहलहुँ, कहलहुँ जे 4 बाजि गेल, आब नाटक खतम भऽ गेल, जाउ। तऽ तकरा बाद लोकसभ जे छै से जाइ छलाह। तऽ ओहि समयमे छलैए जे इंटरेस्टेड छलैए सब धियापुता सब। आइ काल्हिके धियापुता जे छै से इंटरेस्ट नहि लेबऽ चाहै छै, ओहिके प्रति अथी नहि होबऽ चाहै छै। पहिने छलैए जे पहिने नशाके प्रचार होइ छलैए। एखन बच्चा बच्चा नशामे लिप्त छै, जाहि चलते ओकर शरीरके अथी जे छै से सोचैके शक्ति जे छै से समाप्त भऽ रहल छै, क्षीण भऽ रहल छै। शरीर शारीरिक कमजोरी जे छै से व्याप्त भऽ रहल छै। ओकरा बुते जे छै से ओ पारे नहि लागि सकै छै, भए नहि रहलैए। आओर नहि गार्जियनके ओहि तरीकाके जे छै से अथी छै, जाहि चलते जे छै से नहि भऽ रहलैए। तऽ नाटक कखनो ड्रामा जे हेतै या ड्रामा खेलाइ छै लोक, तऽ ड्रामा तऽ ई भेलै जे अपन प्रस्तुति, अपन आन्तरिक कलाके प्रदर्शन। ओहि कलाके जतेक प्रदर्शित करबै ततेक जे छै, जहिना जजुआरमे जजुआरमे बाइजी एलै, बाइजी एलै आ ठाढ़ भेलै स्टेज पर आ तकरा बाद सीधे लोक ठाढ़ भऽ गेलै, कहलकै जे नहीं, बाइजी को गेट आउट कीजिए। जहन सती नाग चम्पा खेलऽ गेल रही जजुआर तहन। बाइजी हटा देलकै आ तकरा बाद कहलकै, पार्ट कीजिए, पार्ट कीजिए। आ हमरा एना धोकड़ी बन्हने छी आ तकरा बाद ओहिमे रुपैआ जे छै से हमरा नाम पर एतेक रुपैआ, हमरा नाम पर एतेक रुपैआ, हमरा नाम पर एतेक रुपैआ, रुपैआ लैत लैत जे छै से आजिज भऽ गेलहुँ। तहन फेर अनाउंस करलहुँ जे अहाँ सब एक तरफ पार्ट खेला लेल कहै छी आ तकरा बाद ई जे अथी कऽ रहलहुँ हेँ से एतेक। तहन फेर जनी जाति कए गो उपराग देलकै, कए गो परात भेलै एहिठमन चौपाड़ीके एहिठमन पहुँचल जे हमर पैसा नहि ओ स्वीकार केलखिन, हमर पैसा नहि। हम तऽ कहली जे जकरो स्वीकार केलहुँ से जे 2.5-3 हजार भेल से सब मन्दिरमे देलहुँ। मन्दिरके दुर्गा पूजा कमिटीके दान कऽ कऽ हमसब लेलहुँ। तऽ तऽ जहन देखब कलाके देखब जहन पार्टके देखब तऽ तकरा बाद तऽ ओहि तरीकाके जे छै से आ ओहिमे मोन लगै छै। आ पेट्रोमैक्स लऽ कऽ जे छै से 10 गो धिया पुता सोहरल रहै छलै, हे कहाँ अबै छलै आ कहाँ हमहूँ कनि देखब। देखलक तऽ ओकर साथे रहल तऽ ओकरा ओहिसँ इंटरेस्ट तऽ कनि भेलै जे ई खेलाइ छै तऽ कनि हमरो कनि हमहूँ खेलाइ। जेनाकि जेनाकि एक बेर पाठ पटाइत रहै अहीँके कुन्दन, बच्चा रहै, बच्चा रहै, अखन ने सज्ञान भेलैया। ओ जकरा ओ जखन देखलकै जे सबके बटा रहलैया, हमरा नहि कोनो पार्ट भेटल है, तऽ हम कहलियै जे कथीके बतहाके की कथी पाठ रहै। हम कहलियै रे ई पाठ के लेतै? तऽ कुन्दनके जहन नहि अड़लै तऽ सीधे जे छै से हे कहलकै या इंटरेस्ट बच्चाके, मतलब एकटा ई संगे रहल तऽ ओकरा ई भेल जे कि केना खेलाइ छै, केना अथी करै छै। देखलक, उत्कंठा भेटल, उत्सुकता जागल आ ओहिसँ जे छै से अथी भेल तऽ आगाँ जे छै से पढ़ल। एहिमे जे छै से सत्य हरिश्चंद्र पाठ भेलै। जनार्दन भाई हमरा सबसँ सीनियर सत्य सत्यवादी हरिश्चंद्र खेलने छथि। जगन्नाथ भाई सब, ओ सब जे सब मरियो गेला ओ सब पाठ खेलने छथि। हुनका सबके देखा देखी हम सब उतरलहुँ। हम सब ओहिमे हमहूँ सब तऽ बच्चे रही। तऽ हम सारा सबके ई अपेक्षा रखै छी जे हम सब जेना खेललहुँ तऽ हमरो सबके देखा देखी जे अखनके पीढ़ी से उतरैत। आब जेना सुन्दरेकाण्ड करै छी, कीर्तने भजन करै छी, हमरा सबके बात केओ नहि सुनिता है। तऽ ओहिमे तऽ चाहै छी जे केओ हारमोनियम बजाबऽ रहथि, केओ कैसियो बजाबऽ वाला रहथि, केओ नाल बजाबऽ वाला रहथि, केओ झाल बजाबऽ वाला रहथि, केओ करताल बजाबऽ वाला रहथि, जे रहथि दसटा रहथि आ मिल कऽ जे छै से देखैत ओहि चीजके तऽ तखन उत्सुकता होइतै सबके, होबऽके अथी होइतै। तऽ ई चीज जे छै से लुप्त भऽ रहलैए, भऽ रहलैए आ एहि चीजके लेल जागरूकताके जरूरी तऽ छै। नहि तऽ इएह सोचलियै कि एक बेर नवका बच्चा सबके ई बात कहबै कि पहिले केना होइ छलैए आओर ई रिकॉर्डो करऽके इएह पर्पस छै कि ओकरा सबके बतेबै कि बौआ एहन तरहक नाटक होइ छलै। हमसब तऽ देखने छी, तू सब तऽ देखनहो नहि, बुझितो नहि छह, तऽ एहिके बारेमे सुनहक बुझहक। आ अगिला साल एक बेर कनिक सीरियसली प्रयास करहक कि नाटक होइ, गामक लोकसब नाटक खेलथि आ ओहिमे हँ अहाँ सब ओहिमे सहयोग करबे करबै। हँ सब काज छोड़ि देब, हँ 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 सब काज छोड़ि देब, हँ हँ डायरेक्शन देबै, हँ सब किछु जे छै से बतेबै, पूर्ण सहयोग करबै। नहि हमरो सबके अगर उतरऽके पड़त ओहि अथीमे रोल हेतै, पिताके रोल हेतै, पितामहके रोल हेतै, तऽ ओहिमे उतरब एक आध आदमी। हँ के रोल हेतै, पत्नीके रोल छै, माँके रोल छै। एकटा रोल तऽ नहि होइ छै, 50 गो रोल। तऽ सब रोलके लेल उपयुक्त जे छै से एही समाजमे सँ, एही बच्चामे सँ, एही जेनरेशनमे सँ जे छै से एतै तऽ एतै। तऽ तकरा बाद तऽ जे छै से ऑटोमेटिक जे छै से एहिसँ इंटरेस्ट जे छै से अथी। सही बात छै। पहिने पूरा दुनिया जे छै से मांसाहारी छलै एकदम, अखन पूरा विश्व लेवल पर हम बात कहै छी अहाँके जे किया शाकाहारीके तरफ भागि रहल छै लोक, किया जागरूकता जागरूकता नहि। तामस आओर निरामस दूगो तऽ छै ने, भेज आओर नॉन भेज। जागरूकता एलै, सही बात। दुनूमे अन्तर छै, पौष्टिकता ओहो छै। राम उदार हमरा से प्रश्न कऽ देलनि ओहिठमन बैसा के जे कि अहाँ एम्हर आउ एक मिनट, जे छै से मांसाहारी आ शाकाहारी की है, मांसाहारी नहि अथी हेतै तऽ नहि अथी। हम कहलियै देखू, भोजन दुनू छै, किताब उनटबियौ, डॉक्टरसँ सलाह लियौ, भोजन दुनू छै लेकिन दुनूमे अन्तर छै। छै। भेज और नॉन भेज किएक छै? भेजे नहि खाली रहितै डिक्शनरीमे, नॉन तऽ शब्द नहि रहितै। तऽ जहन शब्द छै तऽ ओहिके मतलब छै आओर ओहिसँ जरूर बात छै कि ओहिसँ आदमीके सोच आओर सब चीज पर कनिक अन्तर तऽ पड़ै छै। छै जे ई एहिमे ई गुण छै, एहिमे ई गुण छै। तऽ कखनो सात्विकता जे अथी हेतै, अपन नेचुरली जे अथी करतै, ताहिमे जे छै से अथी हेतै तऽ ओहिके जे छै से बहुत अन्तर होइ छै। सही बात छै। ओहिके बहुत अन्तर छै। सही बात छै। आ कखनो ई चीज भेलाके बाद जे छै से लोक जँ आइ जे छै से अमिताभ बच्चन छथि या बड़का बड़का जे छै से सलमान खान छथि, आमिर खान छथि, जतेक हीरो सब छथि, ओ कथी छथि? अपन कले के बदौलत ने आइ करोड़पति अरबपति जे छै से अथी छै। आ एगो बाढ़िके समस्या आयल तऽ अक्षय कुमार एते करोड़ दऽ रहल है, 20 आदमी के दऽ रहल है, तऽ अमिताभ बच्चन एते देलनि है। ई सब अपना कले के अथी से ने, कोनो गॉड गिफ्टेड तऽ नहि अथी छै। छैहे छैहे। मेहनत कयलनि है, पर्दा पर उतरलनि है, स्टेज पर उतरलनि है, फाइट कयलनि है, संघर्ष कयलनि है, आइ जे छै से क्षितिज पर छथि, महानायक छथि। और हमरे हमेशा ने छै। हँ, एहिमे से निकलै छै, करतै तहने ओहिमे से केओ निकलतै। भऽ सकैए एहि सब बच्चामे से जकरा हमसब कहै छी कि सब कोनो लायक नहि छै, एगो एहन निकलि जाय जकरा कि बहुत बढ़िआँ नाटकमे होइ, आओर मतलब एटलीस्ट कमसँ कम ओकरासँ सबके मौका भेटतै एगो नया तरहक बात करबाक। कॉपरेट करऽके लेल कखनो हमसब जे छै से तैयार छी। ठीक छै, ई बात रखै छियै, एक बेर नवतुरिया लग रखै छियै कि बौआ अगिला सालसँ एहि तरहक। हँ, एहन हम कहै छी जे एहन भऽ जाइ तऽ समाजमे जे छै से बदलाव आबि जेतै। हम कहै छी जे हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के और इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। Child is the father of. सही बात छै। सही बात छै। सब रोज एक ही आदमी तो नहीं रहता है। हँ, सही बात छै। आपके पितामह थे, उनका पटाक्षेप हो गया, जितना वक्त था उनका छैहे छैहे। उन्होंने छैहे। किया। हँ हँ उसके बाद पिताजी आपके हुए, पिताजी के बाद आप हैं, सही है, आपके बाद सही है। आपका बच्चा है। ऐसे ही दुनिया का जो है सो ये चलता है, एक दूसरे का बागडोर थमता रहता है।